मौगी कतऽ चलि गेलै? बच्चो के छोड़ देने घर या मौगी कतऽ ने कतऽ भऽ गेलै फरार। माल जाल मौगी रहे कथी कथी में लागल से नहीं जाए। नहीं देखाय हम कहै छी ने नीचा में खेला से नहीं देखाय। अब कुट्टी कथी लगे कथी आ यहाँ सब किनका दुख कर लेबै हम आबि तऽ आरो शोभा बढ़ि जेतै ने। घर में बच्चा बीमार पूरा पर माल जाल आ ई मौगी माल जाल के एको मुट्ठी नहीं देही ओगार खाइला आ अपने कतऽ कतऽ घूमैत रही। अच्छा कुट्टी काट के दऽ दै छी सानी बोझ के माल जाल के तब बच्चा के लग धामी बाबा लग। भगवानो सब दुख हमरे सबके दऽ दी। रे हरिया रे लखिया रे हरिया रे लखिया जुलुम भऽ गेलै। काका कथी भेलो किया एते हल्ला करै छह? जुलुम भऽ गेलै। दूर मार दे जुलुम भऽ गेलै जुलुम भऽ गेलै। तोरा की भेलो से खाना? रे हमरा बौआ के मन खराब है, पेट झड़ गया 5-7 दिन से। हाँ गुलटनमा के? हाँ आ सौंसे गाँव में मरकी उठ गेलै। काका हो हमरा ई बात साचे बुझाय घरे घरे मन खराब है सब। हमरो छोरा छोड़ लखिया। हाँ केकरो मन खराब सबके उहे बात रे। हाँ लेनी सुना। हाँ तो जा सुरजा बाबा ओना तो नहीं अइता तो हम कुट्टी काट के माल के धऽ देतियै आ बौआ के लऽ के देती सुरजा बाबा लग। अभी क्या कहला? हाँ हाँ आब तू ही चलेला तो तू ही जा आ हम अपना बौआ के लऽ के हम तोरा घरे जाइ छी। पूजा में दीवार बाबा पूजा में ठीक है कहलो काका। देखलो पूजा कर देर गौवा सब केना करे माउस लागी जाकि माउस कहियो नहीं खैने। हाँ पूरे माउसे लागी सब केना झगड़ा दन करे। पूजा भेले नहीं आ सब माउस लागी माउस के झगड़ा करे। हां फाट करे तो तही के बुझाय महारानी जी बिगड़ गेलै। ठीक है महारानी जी एकरा सब के रक्षा नहीं कर रहल उहे बात है के पे एना भेले तो तू जा। ठीक है तो सुरजा बाबा के बदनी है यहाँ हम तोरा घरे चल। तू हमारा घरे जो तो अपना बुआ के लऽ के जो आ ओइ देखिए केना की है। हम चल के पता है बुझले कि नहीं होते काका नहीं करे हम जल्दी से आबै छी। ओके ओके हां अब का पेट झड़ी पकड़ना। अब का पेट झड़ी पकड़ना। दिल का पेट झड़ी। और जाइ छी त पेड़ से लोटा लगा भाग पड़े। My कतऽ गेलै? My कथी भेलो बौआ? कतऽ छलै? छलियै पानी भरि कऽ राख। बाप नहि एलौ। कहाँ एलौ तोहर बाप? तोहर बाप तऽ यहाँ नहि देता कुछ नहि। भूख लागल हौ खाय ला देना। पानी देना पानी जल्दी देना। हट जाओ हट जाओ एक बढ़िया लड़का देख के नहीं बियाह कऽ देलक आ एहन तो पीबा घस पीबा जगह बियाह कऽ देलक। जतऽ पठबै छी तो हे सुति रही बदल खसुआ। भगवान के घर में हमही आगि लगाए आई। भगवान हमरे लड़का के देख। अब खत्म होई दान कितना देखले बाजार जाके रे भाई रे ए पिछाड़ी हो तो पापा भगवान के घर में हम कथी रही एकरा कथी भेलै बौआ एकरा छाती दुखाइ है आ उल्टी होइया रात रात के बुखार सेहो लागि गेल बौआ के। हां आ ई कह पहिले बुलटन में का हम कथी कहू बौआ ओहि से कहलो करै छी त नहि बजै छी बजै बोली करी हमरा सुनै छी बड़ तबाह भ गेलौ तऽ कहै छी गुलटन माँ के एहन हालत है एहन हालत है के आबे है तो के जाई झाड़ा पीए अभी हो गेल है बौआ घरे पीए दौड़ के आबे है आ दौड़ के जाए दौड़ के आबे दौड़ के जाए आ अखन तो गेलै झरे पीए पप्पा उ छोरा ओदी बड़ तबाह भ गेल के बौआ हे 5 मिनट में बैठे है। एक बात कहता कथी बौआ उ कई बेर गेलो झाड़ा फिरा बुलटन ना बौआ। हां हम का बौआ दिया पूछै छी पूछू ना 3 बेरी हम 10 10 कम लिए 3 बेर 10 10 3 बेर वाह 30 बेरी आ 2 बेर 5 सब कथी नहीं कोनो सकली त छोड़ देलियै पप्पा आगे त उ छोरा त बड़ तबाह होती भ गेल बौआ देखबै त कुछो नै पूरा जाय द हमरा घरे जाय द हमरा काका काका के सुनता बाबा ला वही द्वारा अपनो बुआ के ले लिया हम के गुलटन में बुआ। अरे बा नहीं भाई रे तो यार बात नहीं बात भूख लागल है खाय ला पैसे छी तै से पहिने झोरा लागि जाय खाय ला देना ओ अरिया भैया बाबा भात से पहिने पानी ला भात से पहिने पानी में हमरा दोसरे शंका लगाया सम्मा कह देने एकरा। हाँ भूत लागल है भूत। भूत लागल है। हाँ ओकरा एकरो एकरो जेकरा भूत नहीं लगे ओकर पेटे नहीं झरे है। देखलिए ओइ छोरा के आँख कते रहले धसल तब दुनिया में एगो बेटा हबे आ ओकरो नहीं देखल जाए दोसिनिया कुल के लोग सब तो चाही कि भन्ने मर जाए आ वो के अपने पड़ोसिया हो उहे केना बुआ के बुआ के केना छलिए कतौ भी त धामी काका के छलिए धामी काका ल खोजी करे छलिए तखनी से बोलालू सुतले छलिए की ओकरा जोगे हम सुत रहलिए उठावे लगलिए ओका उठावे लगलिए अते काल उठेते रहते हैं नहीं कर छलिए गेटे नहीं खोले छलिए पानी डालिए रमुआ भैया सा रमुआ भैया अरे रमुआ भैया घरिए सा अरे भाई छी रे। हां काका रे चल त हमरा घर कनी चल त हमरा घर पहिले चल न पहिले हमरा घर तू चल न कहै छौ त बात नहीं बुझै छी। अरे सुन न काका हम कहै छौ चल न तू देखबही नहीं बात नहीं बुझबही नहीं कह बात हम इहे बुझ जबै नहीं तू देखबही नहीं ताले बात नहीं बुझबही कहै छौ त पैसा के बाद न त नहीं देखबी त नहीं बुझबी की बात है तू कह न हम कहै छौ ई सब हमरा गांव में रह जात कि नहीं हैं कि कहै आई गांव से घर उखाड़ के चल जा से कह पहिले से केना कहतै हम कहै छौ एकर बेटा जे कुलटन में से हमरा आगा पाछा से लक अगोरा पछोरा से लक कल तक घिना देलक हैं त कथि कहै छै हमरा रहै ला कि चल जा से कह। अरे सुन न काका बौआ कुलटनमा के पेट झरे त आप जाय होते त आप नहीं जाय पेट झरे तो अपना घर में व्यवस्था करो कि हमरा घर द्वार में हैं हम झाड़ा फिरे छी पैखाना टट्टी में आ एकरा सब के लेल हमर घरे द्वार पैखाना टट्टी है से हम कहै छौ हम सब जानै छी अखनी अखनी से चपलै कुलटन में त हम टांग काटि लेबै से तोरा कहि दै छौ। ए अहाँ कथी बजलियै अहाँ हमरा बेटा के टांग काटि त हमरा गाड़ी पठारी की रे त हम टांग नहीं काटब। अहाँ के टांग हम छोड़ देब, अहाँ के टांग हम नहीं काट लेब। देखबै पठा क टांग नहीं काट लेली त फेर हम पठैबे करबै। अहाँ जे अपना कल के पानि जे रोड पे बहबै छी से बहुते बढ़िया, ओतऽ से एतऽ तक थाले थाल छै कइने से बहुते बढ़िया। हमर बेटा खातिर पैखाना कल के की भेलै? हमरा गाड़ी में करत त हम टांग काटब। रे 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 उ सरकारी जगह है, ओया झड़ा फिरतै त फिरतै। सरकारियो है त हमरा गाड़ी में फिरतै त हम टांग काटबो त काटबो। तोर छोड़ देबो, तोरो काट लेबो। हे हम काट लेबो जतऽ तो। हे अहाँ जे पहला हमरा बेटा के जे टांग काटे से पहला अपना डैनिया घर वाली के समेट के राखू से कह दै छी। ओही के घर वाली पकड़ दुनिया हमरा बेटा के कह देले हन। हमरा घर वाली के डाइन कहबै? हमर घर वाली डाइन है। देखिए आर्या, देखिए तू सामने में छे हमरा घर वाली के डाइन कहे। डाइन कह जन जवान खींच लेबै से कह दै छौ पहले। रे रे तोरा घर जवान खींचबे मर्दावा के बेटा छे। हां मक्का के देख ले। वे बीच तबाह भज में। पहले धामी बाबा के आबो दिउ ना तब ओइ सार के घर में भगल हो की भेलैया? बौआ के मन खराब। प्रणाम बाबा। काका प्रणाम। केना टोकला कानी था? बौआ के बहुते मन खराब है काका। आ तो पूरा मन खराब है कि तब तो धामी धामी के बजबै छा? नहीं काका, धामी से तो सब खिलवाड़ करै छा, हम बुझै छियो। अरे धामी चाहते त आकाश के नीचा या पताल के ऊपरी कर देते। बाबा बाबा गलती भ गेलै काका, हम कहै छली कि ओहिना है चुप जा। बाबा पहले जे से देख दह ना। ई क्या है? ये हमरे छोरा है, हमरे लखिया, हमर बेटा। एकर बेटा है? हां। रे छोरा, रे तोरा सबके भगवान ज्ञान नहीं देलकौ। ई के भेलै? हमर बेटा है, हमर बेटा। गुलटन मां। रे गुलटन मां। हां। अरे बाप रे बाप रे, पूरे कहि ले अरे पति साहब रे मर जाय छौ तब बतबै छै। हम कह ठीक बात ओना ओना के ठीक कर तू अपने, हम जाय छियौ। नहीं नहीं बाबा नहीं काका, हम ई देखता बस अब ई मरल अवस्था में हम की करिए? जे ना होते ते ना कहला ना बाबा। दू दिन जो और हमरा नहीं कहते तो एकरा दुनिया से जाय पड़तै। नहीं बाबा बाबा से कस के कहले उसे ठीक कर दो। गोर लगै छै हिनका भगवती हमर बेटा। हां काका देख दे तू हिनका काका देखे छा कि नहीं? देखे छा कि नहीं? पूरे कहले छै एकरा छाया पड़ि गेलै, जब हमरा हटऽ पड़त तखनी भाबू तुम बात। धामी काका है ठीक कहते। हम बीच में कल जोड़ के खड़ा हुआ। जय काली कलकत्ते वाली, जय गुरु जी। हाथ के खड़ा हुआ तुरंत। गोर लगै छै बड़ा बाबा। ए गोर लगै छै कि गाय पड़ै छै? हे बाबू मन तखन जो तोरा सुन के छोड़ के चल जाए। नहीं पूजा तो सब हमर संतान भेले। हे तो सब नहीं रहबे तब पूजा के। हां बाबा। हां बाबू तोरा सुन के खुलम खुला हाल कह दै छी। हां बाबू हां तोरे सबके पड़ोसनी। हां बाबू अपन जान के बलि द के हां बाबू महारानी जी के काबू में धर दे। हां हां बाबू हां उ कहै छै एगो में एगो के बलि लक। बाबा जब उ बलि लेते त हम तोरा सुके पूजा केला करबो। हे पति हे एतबो नहीं जानकारी। हे तोरा पति के पानी पी छै इनार के कल के। इनार के। हां बाबू तो पति के पानी पी। हमहु इनार कल के पी छी। हां ककरा इनार के कल के पी छी? अपना पड़ोसिया कल। हे बेईमान आंख खुजलो। हे बाबू एक लोटा पानी लागी। हां एक डोल पानी लागी दूरे दूरे भटकी छी। हे जकरा दूरा पर गेलिए पानी लेबो उहे तोरा बेटा के। आय हे बाबू एक तो ज्ञान न हो जेबो धारा सब पे बैठा लेबो घर में। धारा? हे बाबू धारा नहीं त पारा। अदरा अदरा बोल। बाबू छोरा आब ओकरा सब गति भऽ गेलै। ए कहै छै एकरा सबके बात के भागऽ पड़तै। ए तू अचरा ओढ़ि के खड़ा हो। आओ बाबू आओ बोल आओ बाप आओ बाबू एगो बात कर। ए तोरा बेटा के आओ ठीक कर के। हां हां एगो छागर देबी? हम देबे देबे। जय गंगा जय गंगा। सतवत करै छै? हां हां सवा मन लड़ी चढ़ेबी? ओ बाबू दे अजरावर। ए काल एकरा सवा पहर दिन उठतौ त ए आधा आकाश में पठा दिया ही गुरुदिनकर के नाम से, आधा जल में धर दिया ही, बाकी के एकरा जंतर बना के नाक में चढ़ा दे। तू कहले छलौ? हां कथि कहल कौआ? एगो छागर आ सवा मन लड्डू। सवा मन लड्डू तो सब गांव में बांटती है। हां छागर काल भोरे हमरा घर। आ एगो बात आरो रहले कहने बाबा, आ धारा सेहो कहल किया। तू बाद में बात करी। ओ छागर जे होते हमरा घरे पठा दिए, नहीं त उना दुना हो तो से तो जानी है। होते बाबा। हां हम चलै छियो। बड़ा ढोंगी बुआ आ मन ठीक भए छु ना? आय मन ठीक भए छु ना? देखी बेटा तोरा ठीक भऽ गेल? केना बुझाय? ठीक भऽ बेटा ठीक भऽ। ओकरा केना होले? काका एकर दे त देने की तेन ने है। मार लगलो भए छौ। हां हो जेतै। हां टीका देबै छै। आय नमस्ते। नमस्ते। आ के छी? एहिठाम कथी के हल्ला होइ छलियै? धामी काका आयल छलियै। बौआ सबके पेट झरैया मुँह फेके ने तऽ वएह झाड़ा आयल छलै, भूख लागल छलियै। परसुए डनिया कऽ देले छलियै की? पेट झड़ी त हॉस्पिटल में लके जाय चाही ने यहाँ के? नहीं भूख लागल छै, भूख में तोरा बात भूत प्रेत लगते त जते हॉस्पिटल में लगा। डनिया कऽ देले छलै हाकिम साहब डनिया। हां डनिया वाला लिखा दे वो हमरा बगले वाला है ना। ओकरा कल पर जाइ छलियै पानी लाबे ले बुआ सब कऽ देलखिन। हाकिम साहब अहाँके नहि बुझलियै, उ डनिया है ना उ हक्का हक्की के डाइन है, पूरा गाँवे में है मक्खी फैला देने, उ सभे के घर बेटा के साई के बूढ़ के पुरान के सबके कऽ देले। हां ठीके कहे डॉक्टर साहब, हमर काकी ठीके कहैया। कथी कहे डॉक्टर साहब? उ भक्त मरगा जायल छलैया, उ कहलके बोल उ अपन जान चीर के डनिया महारानी जी के उ अपना बसी में कऽ लेने है, चीर के ओही से एते होई है। भक्त जायल छलै। ठीक कर देला। हां ठीक भ गेल। बढ़िया है। हां हां सब डॉक्टर के कोनो जरूरत नहीं। नहीं ना भूत प्रेत वाला बात करिए। भूत का हां पानी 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 अब छोड़ला पानी पानी अब और लागल परे छोड़ता। डॉक्टर जी साहेब रानी बाबा आयल छली ना त कहल के बौआ के ठीक भ जेतै पेट देने की तेने है। हां कथी के भ्रम? हां बिगड़ गेल है। ठीक त कह दे फोन भ गेलिए। कोन बात है? अहाँ के बेटा ने दुनिया उनिया कोई नहीं कइले है। दुनिया कइले है। दुनिया को भेले है। आई बच्चा के की भेले? एकरा की भेले? एकरो छाती दुखाय है आ मुंह से उठ फेंकी आ बुखारो लगी रात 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 को बड़ बड़न बुआ इस साइड से देखो ना। एकर दांत देखला से स्पष्ट होइया जे अहाँ सब तोहर पानी के सेवन करै छी। नहीं ना ई मुंह है धोइ है की। हां ठीक है और तो दांत के क्लियर धोइ है। मतलब तोहर पानी के पानी कल के इनार के पानी पी छियै। कल के इनार के हां तो खतर पानी पीते। के कल इनार के पानी पीते ना कौन पानी पीते? रे रे हमरा बौआ के कह देने उ देनिया अभी केना सूत पानी पर चलि गेल। अहाँ के अहाँ के मन में जे भ्रम लागल हवे ने तखने दूर भाग। चला होते ही ना। सुनू हम अहाँ के कुर्सी काटि दै छियै। अहाँ एहि बौआ के छाती के एक्सरे करा के लेबै। अहाँ एकटा छाती के एक्सरे करेबै। अहाँ के नहीं बुझाय कि भूत लागल एकरा? भूत भेट अहाँ के मन में जे भ्रम हवे नै से अहाँ एहि बौआ के छाती के एक्सरे करा के लाउ, भ्रम अहाँ के हम दूर करै छी। अहाँ के नहीं बुझाय भूत लागल है? हां हे तैया तोरा पकड़तू नै तैया बुझतै भूत आ डाइन की होय छै। ठीके कहै जया पकड़त तैया बुझत। काले हम आबै काले ये रहबै यहाँ। हां हम छियै एहिठाम। चलिए हम अहाँ जल्दी आउ करा के होतै होतै होतै। अहाँ के बेटा के की छै? कथी होइ छै बेटा? ओकरा पेट झरी है आ मुंह फेंके 7-8 दिन से। 7-8 दिन से? 7-8 दिन से ओकरा पेट चले है। डॉक्टर नहीं लगे जाय चाहे ने। डाइन चले के क्या लगी? देखो यार। कथी भेलो? हां मार लगा हमरा। मार तू ओइ सार के ओ सार मिलक पहिने ओकरा हम देखाबै छी हम। हां कॉल वाला कल के थोड़ा ने घर भागा आदर लगा हमरा देखा ओ सार के है देखाबै छी हम। पॉइंट में तारा फिर आ गया। हम नहीं अवस्था में ले छियै उ डनिया कह देले है। हां ठीक भ ले भ ठीक त ठीक त छै। जान चले तै घर ओइ डनिया के खूब पिया के मार देबै। हां हां जान देबे करतै लेकिन ओकरा नहि छोड़बै, ओकरा नहि छोड़बै। कते गाड़ी जाब नमस्कार यौ, एकरा सबके की समझाबै छै? ई सब समझै वाला नहीं है। सब हमरा घरवाली के टाइम कहे, एकरा घरवाली टाइम है, आ कैला कहे से बात अहाँ बुझने होबै। हम धारा के पानी पिए छे बुझलिए, आ हमरे पूरा पर कल के पानी पिए, आ जहिया से हम धारा के पानी पिए लगली तहिया से हमरा घरे कोई बर बीमारी नहीं होय। आ कहीं से कहे सब जो एकर घरवाली टाइम हेबे करू की हेबे करू, अपन के तोरा दिमाग नहीं खुलला, कल दिमाग खुल करे हेबे करू की देखो जाकि ने बेटा के कोन स्थिति है तोर तोरे घरवाली कदर कुआ देखै छे। हां काका, हां तोरे घरवाली क दे। देखी ना वाह अभिषेक होगा जाने जाने हमरे धारा पसंद ला ना कुछ होता है तो कूक होता तो देखियो डॉक्टर साहब, ओहि दिना उ सब है ना सब धारा के पानी निकाल रहे करना वही संस्कार में डॉक्टर सब रहे ओकरा प्रमाणित के के रहे छे तो उ रहे काम पानी तो उ पानी काम पिला दे ओइ से ककरो बीमारी नहीं होते। तो ये सब नहीं लेलके जीवन जल पानी है पिया दिए जीवन जल मिलाल के ए पुछर ए ए हल्ला न करे, हल्ला न करे, चुप लाग। देखो त काका कनी देखो त ताहू हां छाती में पियर दाग लागि गेल। केना दाग केना लागि गेल छै? अहाँ सब जे कल के पानी पिए छियै पानी शुद्ध नहीं छै, पानी खराब छै, जेके कारण डॉक्टर पियर लागै छै, छाती में दाग लागि। डॉक्टर साहब पानी के छाती में दाग लागै छै। अहाँ जे कल के पानी भरै छियै ओइ कल के पानी पिए छियै डोल में लाबै छै तो डोल पियर भ जाइया। 3-4 दिन के बाद भरै छै, 3-4 दिन के बाद भरै छै, यानी 1 घंटा के बाद भरै छै। डोल पियर भऽ जाइ छै, लोटा पानी भरै छै लोटा पियर भऽ जाइ छै, तहन वएह पानी मतलब खाना में हर चीज में प्रयोग करै छी। एनी टाइम शरीर में पानी के आवश्यकता पड़ै छै, वएह पानी पिए छियै तऽ शरीर में कते असर पड़ै छै पूछियौ तऽ। डॉक्टर साहब वहाँ से उपभोक्ता समिति वाला सब रहे ना तो उ सब कहलकै जे इनार के पानी के आ कल के पानी के कोनो गारंटी नहीं होय, कखनी उ खराब भ जेतै, कखनी ओय में कीटाणु भ जेतै, से सब बात समझौलकै ओहि दिना। देखियौ ने धारा के पानी पी के धारा के पानी दैत रहियौ आ तेकर एकर पानी सेहो चढ़ाब। धारा के पानी पीबो हम सुन त ठीक रहबै एकदम। डॉक्टर साहब तो धारा के पानी पीबे ई करी आ तब होई रहत ना अभी अभी तोरा बुद्धि पूरा है, पूरा पूरा ओहि के लागि कथि करऽ पड़तै? एगो ए ओहि दिना नहीं कहलकै धारा पीने वाला पैखाना पैखाना टट्टी में कहलकै सरकार के बुलेटो लेबै आ के धारा झरो ले। हां हां बुद्धि खुल गेल। हां आज जते पाइ लगतै त हमरा कहि दिय, हम द देबै। अच्छा हम तऽ हम फोन कर दै छियै। हम जाइ छी। तू लेबह तऽ आइए हम बजा देबै। डॉक्टरनी साहब, अपने सब हमरा आँखि खोलि देलियै, जाइ छी प्रणाम, ध्यान देता। हाकिम साहब छियै? हम बजै छी मुखिया। हाँ हाँ 3 नंबर में। हटना। हाँ तो वो सब कहलक नहीं नहीं लेना धारा। हाँ तो वो सब लेत नहीं यार। कहे बेटा बीमारी भेलै ने तो डॉक्टर याद छलै तो उ कहलकै जे शुद्ध पानि पिए ले धारा के पानि, तब कहे हम लेबै बोल। तहु सब ओहिए छियै तो कते देर में चलि एबै? ओहिए आउ ने, ओहिए कहि देबै ने। एक मिनट में तब हम केला फोन करियो। से में अभी एते खिचाइल है 49 मिनट, एक घंटा के एमे आके 3 घंटा रिकॉर्डिंग हुई, 2.5 3 घंटा। अच्छा देखियौ ने, ओहि दिना कहलकै धारा नहि ले, आ एकरा सबके बुद्धि पूरा। अच्छा ई बिरामी भऽ गेल छै? बिरामी भऽ गेल छलैया। उ कहलकै हमरे कहलकै पानि पियै छियै, आ हम तऽ धारा के पियै छी, आ हमरा घर में कोई बीमारी नहि होइ छलै। तऽ नहि होइ खराब, ओहि सब कहने रहियै। ए बौआ रे कनि हटि जाइ, आबि रहल छै, ओ आबि रहल छै। अहाँके चेन्हा लग बैठल। नमस्कार नमस्कार नमस्कार। अपने सब तऽ हमरा सबके बेलगा देल रहैया, फेर बुझाइ छै बौआ के मन खराब भऽ गेलै हजूर। यौ सर। डॉक्टर बाबू नमस्कार। अहाँ सबसे नमस्ते। अहाँ सबसे शिकायत है, अहाँ सबके जे वर्क भेटल है, काज भेटल है, से जिम्मेदारी पूर्वक नहीं निभा सकै छी। ई महेंद्र नगर में सखुआ में मतलब पूरे वार्ड में शुद्ध खाने पानी लगावे के जे जिम्मा भेटल है, सरकार पूरे के पूरे पैसा देने है। अब कुछ पैसा जनता के लगते तो अहाँ सब ओतबो काज नहीं कर सकै छी। देखियौ तऽ गाँव में अखन झाड़ा पखाला महामारी के रूप। डॉक्टर साहब, हाकिम साहब, हाकिम साहब तो सब बात कहलकै। 100% में कहे दू ना 95% सरकारे दे है, 5% हमरा तो 4000। एहिमे केकरो नहीं क्रॉस होइ दिन जे एहिमे जेबै तऽ एहि नीचा मे जे ई ई कैमरा देख कऽ 15-20 हजार लागि जाइ छै। जाहिमे ओहि पानी के कोनो गारंटी नहीं, नहीं फिल्टर वाइज के हम तो क्या गेली उ बात सब। 4000 में घर में धारा लगा दै छी, जीवन भर शुद्ध पानी के कवर बढ़ेली तखन तो सही है ने जे डार्कनेस छलै कि ब्राइटनेस के लिए हो। इनका सबके कोई कोई डार्कनेस दऽ देले छलैया जे तोरा सुन के पाइ नहीं लगतौ, फ्रीए में भऽ जेतौ। लेकिन आब इनका सबके ज्ञान खुजलै, बेटा बीमार पड़लै, नहीं कटेगा। आब एकरा केतना बढ़ि गेलै जे कोई हमरा भड़का रहल है। अखन वास्तव में हमन कतेक आदमी टिका टिप्पणी कऽ रहल है जे फ्रीए में है। अरे फ्री तऽ फ्री, जहाँ 13 करोड़ रुपया यहाँ के 4000 ओतऽ यहाँ के एहि दुआरे लगानी करे लग जे अहूँ के जिम्मेवारी रहत जे हमर चीज है, एकर सुरक्षा हम खुद करब। ट्रॉली जे रहत ने, ग्राउंड ट्रॉली के बाद में अहाँ के 10,000 पूरे के खर्च करते ने लगा दी। देखिए जीवन ई सब कैमरा दिशा विचार नहीं करी। ओइका जाके एक एकरा सबके फेस खींच दी। धारा के पानी पी के अखने कते रेस्ट कऽ के सुति मन केना अच्छा ठीक है। बौआ हम सब धारा के लेल आयल छियौ, गाँव गाँव में कह लागी भोक्ता समिति तोहर पापा ओहि दिना घुमा देलकौ। आई की कहै तुम नहीं कहै तू ही कही। धोत न है हमरा से लला, हम बाद में दऽ दिहा। होते दे दे। हां देखो तो देखो तो कतेक भारी बात कहलक। काट दे, एकरो काट दे। आ हरियो के काटि जे एखन ले वएह फायदा में रह, बाद में जे लेते ना त अहाँके 15,000 में नहीं होय वाला है। अहाँके देखियौ कते सुविधा देने छै, 100% में अहाँके 95% अहाँके सरकारे के लगान रहतै। 5% मात्र जब हमरा और के त नगर पालिका में कथि कहैत रहे बोलू झाड़ा फिरे वाला झाड़ा पिसाब कथि मुक्त क्षेत्र बनेते बोलू, बाहर मुक्त क्षेत्र कह के मतलब घर से बाहर माने अपना चरपी में फिरू आ बाहर नहीं फिरू, बाहर से दुर्गंध चलते हैजा फैलते मलेरिया फैलते, ताहि दुआरे अपना अपना टॉयलेट में फिरू आ ओहि के लेल सरकार सेहो सुविधा देते, टॉयलेटो के लागी सुविधा देते। या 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 देखियो ये फॉर्म छै, देखियो ई फॉर्म भरऽ पड़े है ये फॉर्म अहाँ के घर घर में अहाँ के जात, अगर जे घर में अगर नहीं पहुंच सकत त ओहि सहकारी संस्था में जाओ, पेट्रोल पंप छै जी। अहाँ सब चाहै छी जीवन भर स्वस्थ रही हेल्दी रही त एकटा बात और अहाँ सबके साफ सफाई पर ध्यान देबऽ पड़त। जी देबै देबै। अखने देखलियै अहाँ के बेटा 2 बेर 3 बेर आयल टिंग के लेकिन हाथ नहीं धोइलियै, नहीं धोलकी। हां जेना माले जाल रखने छी, गोबरे उठबै छी, किछो करै छी, लेकिन कम से कम सफा पानी से साबुन से हाथ धोल करू। डॉक्टर साहब धारा जहिया से हम लेलियै तहिया से धरे ल छी एगो साबुन धऽ देने, कतौ से एली त हाथ धो लेली। देखियौ डॉक्टर साहब कम से कम तो मतलब कि अब एक दूसरा के देखा देखी से अहाँ के सेहो आदमी समझे, तो वो अगर नहीं केलकै तो ओकरो फॉलो करे पड़तै ना, अगर फॉलो नहीं करबै केना होतै। अगर ई परियोजना अहाँ के घरे घर में आबि जेतै, घरे घरे आबि के धार लगतै, 17 घंटा अहाँ के पानि देतै, ओहिसे ज्यादा सुविधा की भेटतै? देखियौ कल इनार के पानी के कोनो गारंटी नहीं रहै छै, ताहि लेल जँ जीवन में स्वस्थ रह चाहै छी त सफा पानी पीबऽ स्वस्थ। अखन के लेल हमरा सबके नाटक समाप्त होइया, ई नया टोल में फेर होइत एकटा नाटक।